भौजी है ई पुरनका घैला और केला धोइ छियै? ये बौआ, अहाँ नहि बुझबै। पौरका दबर जे घैला सब बनेलियै ने आ जे नहि बिकैलैया तेकरा सबके धो दै छियै, पेंट कऽ के आ बुढ़ियाके कहबै बेच आनऽ। बड़ चालू छै भौजी आइ। देखी, चालू नहि रहबै तऽ केना चलतै? पैकार ओहने बनि जाइ है। आँय, ये कोनो चीजके ओहने नहि जाय दै छियै। जा तक ला फायदा नहि निकालबै ता तक ला केना छोड़ि देबै? लू धऽ दियौ, हम निकाल। पटना के घाट पर हम अरघिया देबै हे छठी मैया, हमे ना जाइबा दोसर घाट देखब हे छठी मैया। ए कोसिया कुरबार दियौरी हाथी ये, ये कोसिया कुरबार हाथी लेबै ये, हमे ना जाइबा दोसर घाट देखब हे। कहते या कोई मरकी वाला फेर भेट गेल। कहे पुरका साल तऽ हमरा नटनी नाच लगा कऽ धऽ देने रहे, एकरासँ नहि है बाजऽ के, ये मरकी वाला कतऽ से बथा गेल। आर तोरी के ई मौगी फेनो एलै गाँव में बेचै ला, बुझाय पोरका के बात बिसरि गेलै। फेनो एकरा हम परेशान करै छी। आ दाना जे खाइ है तऽ दिन पर दिन देखै छी कहै छौ मोटायले जाइ है। हे ये हाथी, ये बेसी ने हमरा बजाओ से कहि दै छी। हे सुनू ना हाथी। ए कथी हम अहाँ से सुनू ये? कहलिए हाथी और लैके है हमरा, कनिका नीचा करू ना। देखो हाँ। अहाँ जरे हमरा बेचे के नहीं है। देखो हमरा सामान कीने के है। त कीना के हाट बाजार जाओ ना। हाट देखो बाजार देखो तऽ एना ने करू, अखन तऽ टोलबैया के बजा देबै से हाँ, बुझू। तऽ हम थोड़ा यहाँ के देह में भिड़े छी, कहै छी सामान नीचा में धरू ना। एतऽ नहि धरबै, चलू ओहि घर लए चलू। अच्छा, देखै ठीक है, छियै चल, घर? चल। ओहि दू आदमी रहतै ना। मरकी वाला को ओही के तो हमरा देख के तो रोकबा चाहे चारो कुछो नहीं। अहाँ तोहर टीड़ी फीसी हम जानै छी। नहीं, अहाँ के देखै छियै तऽ दिल में प्यार जगे, आउ ना। तऽ बियाह करबे? जा बियाह भेल ने तऽ आब क्या तऽ भेल है तऽ प्यार कैला जो गेलौ तोरा। आँय छठ परमेश्वरी के सामान बेचै छियै, बेसी हमरा लगमे हिरिंग भिरिंग कैले तऽ छठ परमेश्वरी तोरा सजाय देतौ। हे तो अच्छा। लेकिन जे बात कहू, हाँ? अहाँ जे लाली लगबै छी, अहाँ के बिंदिया देखै छी, अहाँ के सेनुर देखै छी, हाँ? तऽ मन करे है पर फिदा भऽ जैती। लेकिन अहूँ जे बात कहू, हाँ। अहाँ के हाइट देखै छी, चालि देखै छी, पोनाटी देखै छी, हाँ। तऽ चुगला कुत्ता एक नंबर नजर अबै छी। अहूँ केहन ये देखू बदमाश हे, छियै यै। ये ओना नहि करू से थारू ने नीचा मे। धराउ ना। हम धराउ। देखी गई, देखी गई तो केहन बन बिला रे, देखी तऽ अहाँ नहि छर उतार, चढ़ चढ़ ओहि पर चढ़। भगवान केहन बना देलकै कि जाने गेलियै। स्थिर से धरा। हाँ, गई दैया। आब यहाँ कहू, हाँ। भलमन से काम से चुपे चापे जाए कि हम टोलबैया के बजा? एहिमे टोलबैया के बजबे के कोन जरूरी बात है? सामान लेके है ने, चुम्मा तऽ थोड़ा ही लै छी जे टोलबैया के बजेबै। देखू ओहन बात नहि बाजू, सामान लेबै ना? हाँ सामान लेबै। तऽ लू कथी लेब? लेब। अरे अमर की वाला नटुआ छै, नहि। ढोलक कैला बजबै छै बर्तन ने? रे छठ परमेश्वरी के एना एना टन टन अबै है लोक एना तब- कऽ कऽ। ई भेलै। ए ई भेलै। हाँ लेबै। हाँ लेबै की? लू ना, स्थिर से हमरा कम उठा कऽ देब। एगो बात कहू तऽ? हाँ। हाथी के सूंड तऽ सीधा रहे, हाँ, उठबै तऽ सीधे एना कऽ उठे, हाँ, तऽ एकर पूरा किला उठा देने छियै। एहि दुआरे उठा देने छै जे सूरज भगवान के तकै है, ताहि दुआरे ऊपरी तकै है कि नीचा तकतै। ए सूरज भगवान के तकै है। हाँ। ठीक है। लू ना। नहि लेब, छोड़ि दू, भऽ गेलै। मरकी वाला अखने गरतिया ने धऽ देबौ से कहि दै छियौ। जतरा पहर बोहनी खराब केले तऽ टोलबैया के बजेबू। हे जकरा मन है तकरा बजाउ, अहाँ की कऽ लेबै हमरा? की कऽ लेबै? हाँ। बजबियै? हाँ बजाउ। देखी तोरा केना फसबै छी। कन्ना के रे बौआ, ए यरिया बजाय जो। कोन बौआ खेला? आगे माई आ। के कैला ते घौना गैया पोसल भाई जा छियै। जो लोग सब गए आहा रे बउआ रे एकर ने खराब है रे बउआ कथी केलको आ? हे एना कहिया या एना के का पेट पकड़ का आ हमरा एना का पूरे पदरा छुबैया राजनी लग तोरा ए ए हे तोरा सुन सुन ना कथी सुनियो तोर बात ते मारू ना यहाँ सामने में ए ए ए उसके उ बात नहीं सोए दे के पे बात बुझा केना मार लगै छी ओ छोरा मोरा बिगड़ी है आ तू बूढ़ पुरान भके छी बेचारा देखू तो ऊ कोन गांव से आयल है बेचारा काकी अपन रोजी रोटी करे ला ई केना कहलका हमरा कहे है हाथी है हाथी हमरा देखो मजाक नहीं कर सही बात कही है ए ओकरे हाँ? बात पौरे नहीं हे हमरा एना का केना का पट दबर डाँर पकड़ लेला का मरद जाय मरद जाय एकरा हाथ ने लकवा धकर बहु कहाँ है पकड़ के लाउता बात है ये केहन निर्लज्जी छियै साँइ के बिगड़ल आ छोड़ि देने छियै ये तो हमरा कला करिया बच्चा हम कन टोटी बा ये हम निकलता कोढ़ी बा कनखी दसो बाजी मारने होतै हम ध्यान नहीं दै छियै ए, आँय हमरा चढ़ाओ ओइ पर चढ़ाओ तो चढ़ाओ कैला चढ़े है अहाँ के चुम्मा दैला हां चुम्मा दिए हे एहन गलती के चुम्मा देबै देखियो न अभी तक कोन चुम्मा कोढ़ी बा कन क्या कथि कहली तू ओकरा साथ आँय दूर रहने तऽ गंडा रे घर वाली चपले चपले मारे हो तोहर कोन इज्जत रह गेल आँय आ रास्ता पेरा जबरदस्ती कथी कथी है अरे कोढ़ी बा कहीं क्या हम कहैत रहै छियौ हमरा जे प्यार कर तऽ कहाँ तुम तोरा फीलिंगे न अबै हो आ उ मोटकी जर तोरा बड़ फीलिंग अबै हो आँय एगो में दुगो लागा ए झूठरा चुप चापे रह तोरा की सजाय मिलक चाही तू ही कह हैं? कुछ नहीं मोछ काट दियो आ मोगिया जका चूड़ी लगा के भरि गाँव घुमा दी बंठी मोगी बार निक लगते नियत कते खराब है तो ध्यान उठा तो दो सोच के यार। गांव रहते के नाम ने अथी भेलै उठा दू तो। बदनाम ए जे जकरा जगह कहली तकरा कहू ए, उठा दू उठा दू उठा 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 दू आँय गलती के सजा भेलै आवा ना हाँ आ माफी मांगू दुनू हाथ जोड़ के गलती भऽ गेलै माफी माफी मांगू। मांगू गलती भ गेलै माफ कर दीदी दीदी केना के हमर दीदी लग हाँ, बाज भैया गलती बाज भऽ गेलै दीदी गलती भ गेलै दीदी हाँ भैया आ आ- आइ दिन के बाद नहि कथु करबै हाँ भैया सुना हाँ। आब जे हमरा जिसके बात अपना बहिन संगे प्यार करे के मोजर होता बुझला हाँ बहिने तोरा से नुरा देतौ हाँ रक्षाबंधन में हाँ रक्षाबंधन में ये बे करबै। राखी बांधता तोरा राखी बांधता मारबो तार दुइया चप्पल ले ले लो मार रे काकी अभी तो गर्मी से ठीक नहीं भेलिए गर्मी नहीं उतारलो तो किया है गोर लागे छी है कतौ नहीं बाजबै गांव हमर गांव के नाम हाँ हाँ होते नहीं बाजब लेकिन हम सब दिन आब बेचल आयब दियौरी लेब हाँ हम लिया के बड़ चिकन दियौरी चलू ना, चलू ना हमरा चल काकी हमरो माय लेतो आ चुका भूका पहिला कहीं ओकरा उतार जे चढ़ल के से उतारतै हम वाला कहीं क्या उतार दे बुढ़िया ले चल लव you Mithila team के तरफ से संपूर्ण दर्शक लोकनि में विजयादशमी दीपावली आ छठ पूजा लक्ष्मी